आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। पछिला राजनीतिक घटनाक्रम के बात करी तो पछिला समय में समाजवादी पार्टी के सांसद डॉक्टर सूर्य नारायण यादव से राजीनामा देल गेल अछि। यद्यपि ई राजीनामा स्वीकृत नहि भेल अछि। ई राजीनामा के बात उठला संगे इहो चर्चा में एलै या कही हल्ला एकटा एलै कि जनमत पार्टी आ प्रधानमंत्री ई सब मिल कऽ डॉक्टर राउत के, डॉक्टर सी के राउत के ओहि ठाउँमे उपनिर्वाचनमे उम्मेदवार बनाबऽ चाहि रहल छै, तेहन किसिमके सेहो बात सब एलै। वास्तवमे एहन किसिमके ई हल्ला छै कि सत्य छै? एहिसँ जे पछिला समयमे बात करी तऽ राजपा आ समाजवादी पार्टी बीच एकीकरणके बातचीत चलि रहल छलै, एहिमे कते प्रभाव पड़तै, एहि विषयमे आइ बातचीत करऽ जा रहल छी। एकर सङ्गे राजपामे एकीकरणके बात जे भऽ रहल छै, राजपा समाजवादी पार्टी बीचके एकीकरणमे विलम्ब किया भऽ रहल छै? महाधिवेशन प्राथमिकतामे छै कि पार्टी एकीकरण प्राथमिकतामे छै? ई समग्र विषयमे बातचीत करऽ जा रहल छी। एहिके लेल आइ स्टूडियोमे बजौने छियै राजपाके केन्द्रीय प्रवक्ता कृष्णा सिंहके। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रम। बहुत बहुत धन्यवाद अजय जी। शुरुआत करी जे पछिला एकटा राजनीतिक वृत्तमे एकटा घटना, एकटा डॉक्टर सूर्य नारायण यादव जी प्रतिनिधि सभाके सांसद, हुनकासँ राजीनामा देल गेलै। राजीनामा यद्यपि स्वीकृत नहि भेल छै। एहि विषयके जोड़ि कऽ ओहि ठाउँसँ डॉक्टर सी के राउत उम्मेदवार बनऽ जा रहल छै से कहि कऽ हल्ला फिजाओल गेलै। जनमत पार्टीके नेता सब एकरा हल्ले कहि रहल छै एखन धरि बात करी तऽ। ई प्रसङ्गसँ राजपा आ समाजवादी पार्टी बीचके एकीकरणमे कतेक असर करतै? सबसे पहिले तऽ हम क्लियर करे चाहब कि हमहूँ काल्हि खुनी अचानक हम देखली न्यूज कि सूर्यनारायण डॉक्टर साहब राजीनामा कऽ देलखिन कहिके, ओहिके बाद सामाजिक सञ्जाल सबमे ही। और एक्चुअली अगर कहल जाय तऽ डॉक्टर सूर्यनारायण यादव जी विशुद्ध रूपसँ बहुत नीक चाइल्ड स्पेशलिस्ट छथि और हमर घरके बगलेमे जनकपुरोमे हमर घरके जस्ट बगलेमे हुनकर घर छै और ओ एकदम स्वभावोके बहुत संयमित और सीधा टाइपके छथि। और हमरा जेना लागि रहल अइ कि ओ जे इलेक्शनो लड़ल रहथिन तऽ हुनका एकटा शायद कोनो एकटा मिशन रहल होतै, हुनका लागल होतै कि हम ओहि क्षेत्रमे गेलाके बाद एहन परिवर्तन हम कऽ सकै छी। और जब ओ चुनाव जीतलखिन ओहिके बाद जाहि हिसाबसँ संसदमे उपस्थिति होइ पड़ै छै, हुनकर उपस्थितियो ओहन टाइपसँ नहि रहलै, कैलाकि हुनका क्लिनिको देखै पड़ै और ओहिसँ ओहि चीजके लऽ के ओ कनिक परेशान छलखिन हँ, जतेक हमरा जानकारी अइ। और ई राजीनामाके बात हइ तऽ राजीनामाके लेल ओ बहुत पहिलेसँ प्रयासरत छथि कि हम राजीनामा कऽ दी, कैलाकि ओ जे फंक्शन करय चाहै छथिन, जे काम करय चाहै छथिन, तऽ हुनका ओहन टाइपके हुनकर अपन जे एकटा फ्रस्ट्रेशन कहियौ या हुनकर अथी कहियौ, तऽ ओ चीज हमरा सबके जानकारी छलऽ कि सूर्यनारायण डाक्टर साहबके कनिक दिक्कत भऽ रहल अइ, कैलाकि काठमाण्डू जाय पड़ै छै, हुनकर क्लिनिक एहिठमन रहै छै, हुनकर जे जुड़ल छै। फेर दोसर बात हइ कि क्षेत्रके कार्यकर्ता क्षेत्रमे जब जितलाके बाद, जीतैसँ पहिले आओर जितलाके बाद जे एक्सपेक्टेशन छै, तऽ एहि चीज सबसँ आओर सबसँ बड़का बात हइ कि ओ पॉलिटिकल आदमी नहि छलाह ने। डॉक्टर सूर्यनारायण यादव जी विशुद्ध अहाँके एकटा मेडिकल डॉक्टरके हिसाबसँ ओ बहुत नीक डॉक्टरके हिसाबसँ छलाह। हुनकर पॉलिटिकल एक्टिविटीज आओर पॉलिटिक्समे की सहय पड़ै छै, कते एकटा अथी होइ छै, तऽ ओ चीज सबके हुनका अनुभवके कमीके कारण ओ कनिक बेसी फ्रस्ट्रेशन भेल होता, ओहिके चलते ओ राजीनामा देले होता। जहाँ तक हमरा अपने आश्चर्य लागल, ओकरा सी के राउतके साथ जोड़ल गेलै। देखियौ, सबसे पहिले बात सी के राउत के साथ जोड़ल मात्र नहि गेलै कि समाजवादी पार्टी आ जनमत पार्टी बीच एकीकरण हेतै, हाँ, ताहिके बाद डॉक्टर राउत के 71 से उम्मीदवार बनाओल जेतै, एतऽ तक बात आगाँ बढ़लै। हाँ, नहीं, अपने के हम उहे बात हम क्लियर कर रहा छली कि सबसे पहले तो अभी तक हमरा नहीं जानकारी है कि उपेंद्र जी के और सी के राउत जी के कोनो एहन टाइप के बातचीत भेल छै। भऽ सकै छै बातचीत अगर भेल छै तऽ ओकरो सकारात्मक रूपसँ लेल जाय, ओकरा नकारात्मक रूपसँ लेबैके कोनो जरूरी नहि छै। लेकिन हमसब कतऽ सी के राउत जी के विषयमे कतऽ हमसब कनिक अथीमे पड़ि गेली जब के पी ओली के साथ जब हुनकर एकटा जे समझौता और जाहि तरीका के अभी अचानक जे भेलै, अचानक, हाँ, अप्रत्यक्ष रूप से भेलै। हालांकि देखियौ, सरकार में सहकारी और अथी हमहूँ सब कऽ रहल छी, विभिन्न समय में हमहूँ सब समर्थन देले छी विभिन्न पार्टी सबके, लेकिन ओकर पछाड़ी एकटा जे कारण रहै छलैए। लेकिन सी के राउत के विषय में न सी के राउत कोनो सरकार में छलैए, न कोनो तरीका के एहन छलै, लेकिन जाहि तरीका के हुनकर लैंडिंग भेलै, खास कऽ के ओ अपना आपके कहै छथिन हम सेफ लैंडिंग हम कैली, हमरा बहुत गिरफ्तारी से घबरा गेलखिन या लगायत के विषय सब, लेकिन जे एकटा अंडरस्टैंडिंग और जाहि तरीका के राज्य जे ट्रीटमेंट कलकै, सी के राउत के जब वीआईपी ट्रीटमेंट सब उनका भेटे लगलै, तब हमसब जाके जतऽ हमसब कन्फ्यूज छलियै विगत के मधेश आंदोलन में, कैलाकि विगत के मधेशो आंदोलन में जब जब हमसब आंदोलन में उतरै छलियै तऽ सी के राउत जी के एक्टिविटी शुरू होइ छलियै। तऽ कतौ ने कतौ अभी भी हम पर्सनली भऽ सकै छै हम झूठ भऽ जाए अलग बात है, लेकिन हम सी के राउत जी के विषय में अभी भी हम एते बुझै छलियै कि कतौ ने कतौ राज्य द्वारा ओ संचालित छलाह, ओहि दुआरे एहन एहन एक्टिविटी होइ छलै। कैलाकि कोनो सहकार्य नहि, कोनो एहन टाइपके मधेश आंदोलनमे भी कोनो जे एकटा जे सहभागिता जाहि तरीकासँ हुनका होबेके चाही हमसब कतौ सही रूपसँ नहि देखलियै। आओर जहाँ तक के पी ओली आओर उपेंद्र जी, देखियौ ई सम्भव नहि छै। ठीक छै, अभी उपेंद्र जी सहकार्य करैत हेता, वो अलग विषय है वो राज्य संचालन में, लेकिन के पी ओली जोरे मिलके उपेंद्र जी सी के राउत जी के लागी वो राजीनामा वो करबा रहल छथिन डॉक्टर सूर्य नारायण यादव। और दोसर बात, सूर्य नारायण डॉक्टर साहब के केओ राजीनामा नहीं करा सके है जब तक उनका स्वेच्छा नहीं होते। सूर्य नारायण डॉक्टर साहब बहुत ऑनेस्ट, बहुत ही डेडिकेटेड और बहुत ईमानदार आदमी छथि, बहुत ही ईमानदार। राजीनामा देने छै उ अपन स्वेच्छा से, उ केकरो प्रेशर में राजीनामा नहीं देलखिन। उनकर जे ईमानदारिता छै, जे ओ अहाँके संसद में जे उपस्थिति नहीं भऽ पाबै छथिन, नहि अहाँके क्लिनिक सम्हारि पाबै छथिन, नहि जते हमरा जोरे उनकर जे भी बात छै कतौ, तो हमरा जते बुझल है उ ओही के कारण रहे, दोसर कोनो कारण नहीं। के एकटा और कथी से जोड़ल जा रहल छै, एकटा आशंका, एकटा तर्क इहो कयल जा रहल छै, राजपा आ फोरम नेपाल जहिया रहे तहिया दुनू के एकीकरण के बात चलै छलै, औपचारिक हो या अनौपचारिक हो, लेकिन बात तऽ चलै छलै। वही बीच में भीतरे भीतर नया शक्ति जोड़े मिलन भऽ गेलै ने समाजवादी पार्टी के, सेम ओनाहिते अहू बेर जनमत पार्टी जोड़े भीतरे भीतरे समाजवादी के एकीकरण के बात चलि रहल छै, फेर राजपा के बाईपास कयल जेतै, एहि हिसाबसँ सेहो तर्क कयल जाइ छै। देखियौ, जब नया शक्ति के जहाँ बात कलियै, राजपा फोरम से भी ज़्यादा पहले अहाँके पहले तमलोपा, सद्भावना और फोरम के उपेंद्र जी के बीच, महतो जी, ठाकुर जी के बहुत पहले से, बहुत ई ऐसे नहीं छै, ई नया बात नहीं छै। और मधेसी जनता के हमेशा मांग भी, मधेसी जनता हमेशा कहलकै कि अहाँ सब आदमी एक हो के आओ, जाहिके एकटा परिणाम छै राष्ट्रीय जनता पार्टी के निर्माण सहज रूप में सहज स्वीकार कयल गेलै, सअस्तित्व स्वीकार कयल गेलै आ सम्मान, सबके समान अवसर देल गेलै। एहन नहि है कि एहिमे ई बड़का छोटका, सब पार्टी जतऽ जे रहै जते भी समेटा सकलै ओही के निर्माण के नाम छै राष्ट्रीय जनता पार्टी। ओही क्रम में अहाँके जब ये नया शक्ति के भट्टराई जी आयल रहथिन, इनकर शायद व्यापार संघ में कार्यक्रम रहे, ओहि समय में एकटा हमर प्रशांत सिंह जी छथि, हमर रिलेटिवे छथि, तऽ ओ हमरा फोन कला कि एना एना से बात है, तऽ हम कहली ठाकुर जी से बात करू एहि विषय में, एकटा जे सशक्त कला की देख रहल छी कि टुकड़ा टुकड़ा में अभी भी हमसब सही से जे हमरा सबके जे रिजल्ट आबे के चाही, जे तरीका से काम करे के चाही और जे हमरा जोरे जे राज्य के साथ जे लड़ाई है वो ओना सक्सेस नहीं है, एकटा तऽ अथी तऽ बनाबे पड़तै आइडियोलॉजी के आधार पर, जे जे चीज में जतऽ जतऽ मिलै छै एकटा शक्ति तऽ बनाबे पड़तै। तऽ ओहि विषय में ठाकुर जी से बात। ओहिके बाद देखियौ नया शक्ति के साथ सेहो बात चलै छलै उपेंद्र जी के, आइ से नहि चलै छलै। जहिया राम कुमार जी शर्मा जी नया शक्ति में रहा, एक बेर हमरो ओहिठमन लऽ गेल रहथिन, आइ से नहि बहुत पहले से ओहि समय में हमरो बातचीत आयल रहै, हम अपन जे बात रहै से स्पष्ट रखलियै। बेसी चर्चा तऽ राजपा संगे होइ छलै। हम कथी कहि रहल छी कि नया शक्ति के फोरम के अहाँके भीतरे भीतरे बहुत बात पहिलहु से चलै छलैया, जेना अहाँके पहिले हमर सबके सद्भावना तमलोपा फोरम के साथ जे चलै छलैया, तेनाहिते की छै कि वार्ता और सहकार्य के हमेशा पहल भऽ रहल है। कैलाकि जे विभेद में जे पड़ल जे समुदाय है ओकरा हम अहाँ जे छोट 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 गुट उपगुट कऽ के और एक दोसर के प्रतिवाद आ वाद कऽ के जे समय वेस्ट कऽ रहल छी, तऽ एकटा जे जे मिशन है जे वास्तव में देश के अगर निकास देवे के है तऽ अहाँके विभेद में पड़ल जते भी लोग छै ओकरा एकटा एकीकरण होनाइ जरूरी है। ई नहि कि अहाँके एकटा पार्टिए बननाइ जरूरी नहि छै, मोर्चाबंदी कऽ के सेहो लड़ल जा सकै छलै, लेकिन अहाँके विभिन्न कारण जे अहाँके समय में जाहि तरीका से अहाँके वास्तव में मोर्चाबंदी भी बहुत ज़्यादा रिजल्ट नहीं दऽ सकलै, बहुत जगह लूज कऽ गेलै, बहुत जगह अहाँके बागी उम्मीदवार, तऽ की है कि अभी तक तो हमसब लड़ाई लगली, आब कम से कम सांगठनिक हिसाब से भी हमसब केना मजबूत हुई ओहि दिशा में हमरा सबके बढ़े के हमर सबके मेन लक्ष्य रहा। आब जहाँ तक अहाँके नया शक्ति के साथ हमरा हमरा जते तक जानकारी नया शक्ति के साथ बहुत पहले से उपेंद्र जी के खास करके अहाँके बातचीत चलै छलियै। आ राष्ट्रीय जनता पार्टी के साथ अगर कहल जाय औपचारिक रूप में तऽ किछु दिन पहिले से सक्रिय रूप में कला कि जहिया से औपचारिक वार्ता अखन धरि भेल छै कि नहि भेल? अभी तक सब चीज एहि दुआरे औपचारिक आ अनौपचारिक हम केकरा कहबै, हमरा सबके तरफ से पार्टी पार्टी राजेंद्र महतो जी के संयोजक राजकिशोर यादव खुद ई बात कहने छथि कि अखन धरि औपचारिक वार्ता भेल नहि छै। अब औपचारिक हम फेर एहिमे कनिक हमर कनिक फरक है मत। हम कथी कहि रहल छी कि हमर पार्टी डिसाइड कलकै अहाँके प्रदेश गवर्नमेंट देखे के लागी महेंद्र जी के नेतृत्व में एकटा कमिटी गठन कलकै जेकर संयोजक महेंद्र जी छथिन, अध्यक्ष हमर सबके अध्यक्ष मंडल के। तेनाहिते अहाँके वार्ता समिति के संयोजक राजेंद्र महतो जी छथिन और राजेंद्र महतो जी विभिन्न समय विभिन्न कालखंड में कभी मोहन ठाकुर जी के साथ भी कभी असगर हो। अब ओकरा औपचारिक कहल जाए कि अनौपचारिक? औपचारिक हम केकरा कहबै और अनौपचारिक हम केकरा कहबै? 6 गोटे अध्यक्ष छै, हम उहे बात कहि रहल छी। और जेकरा जे जिम्मा अगर भेंटघाट होइ छै ओकरा औपचारिक मानबै कि नहि? महतो जी कहथिन कि हम औपचारिक भेटलियै तब जाके औपचारिक मानबै, कि राजकिशोर जी अभी संयोजक छथिन उ कहथिन कि नहीं अभी जे उ भेटै छथिन से अनौपचारिक है, संयोजक हम छी, हम कहबै तऽ मात्र। ई देखियौ कतौ ने कतौ हमरा सबके अभी जे हमसब जे समस्या में राष्ट्रीय जनता पार्टी अगर कहबै तऽ पार्टी भीतर अंडरस्टैंडिंग हमरा हाँ हाँ तो ओहिमे हम कथी छी सकारात्मक चीज के सकारात्मक दिश लऽ चलल जाय। वार्ता होइ छै ओ आइ से नहि चलै छै, 10 साल से वार्ता भऽ रहल छै उपेंद्र जी के, मोहन जी के, राजेंद्र जी के लगायत विभिन्न छै वार्ता, लेकिन मिलन लेकिन दोसर के जोरे भऽ जाइ छै। हम उहे बात हम वही दुआरे अहू बात ले जन्म जोरे कहू मिलन भऽ जेतै नहीं, जनमतो जोरे देखियौ जनमत अगर मान लिअ कि हमरा अहाँ के बात, हमरा अहाँ के जे इश्यूज है, हमरा अहाँ के जे लड़ाई है, अगर जनमत पार्टी के सीके राव जी के भी अगर आप महसूस अगर होए लगलै कि नहीं वास्तव में जे हमर सबके जे लड़ाई है सब कोई मिल के ही लड़ल जा सकै छै, एक दोसर के अस्तित्व जब तक हम सब स्वीकारबै नहीं, जब तक हम अहाँ ई जात जाति से ऊपर न उठबै, सब चीज जब तक हम सब रियली जै दिन मधेसी बनि गेली ओहि दिन तऽ हमर सबके जीत सुनिश्चित है। भऽ जाए तऽ एकटा नीके रहतै से अपने के विचार। हाँ, तो हमरा कहके मतलब ई छलै कि एना के वार्ता तऽ होइ छै, मतलब राजपा जोरे होइ छै वार्ता, राजपा एखन नहि जेना अपने कहबे केलिए जे तमलोपा रहे 6टा पार्टी अलग रहे तैयो वार्ता होइ छलै सब जोरे, लेकिन जखन मिलन करऽ के बात होइ छै तखन दोसर जोरे भऽ जाइ छै, जे बेसी चर्चा में नहि रहै छै ओहि पार्टी जोरे मिलन भऽ जाइ छै। वार्ता के चर्चा अहाँ सब जोरे रहैया लेकिन मिलन दोसर जोरे। हम कथी कहि रहल छी वार्ता जहिया होतै तहिया के हमर सबके राष्ट्रीय जनता पार्टी के देखियौ उ तऽ आंदोलन के समय रहे, सब आदमी के एकटा अथी रहे जे राष्ट्रीय जनता पार्टी के, ओहिमे तऽ अहाँके लास्ट आवर में अनिल झा जी आयल छथिन, सबसे लास्ट में अनिल झा जी पहुँचलखिन, तऽ 5टा के रहे लगभग लगभग फाइनल में। लास्ट में अनिल झा जी के हृदय त्रिपाठी जी लगायत के लीडर सब सब फोन कऽ के एहि दुआरे कि एकटा रहे कि चलो जे शक्ति बनि जाए, हाँ एकटा बनलै। तऽ हम कथी कहली कि तो बहुत प्रयास के एकटा नतीजा लेली, तेनाहिते अभी तऽ प्रयासे भऽ रहल, काल्हि भऽ जेतै, परसुए भऽ, केओ कहलक आइए भऽ गेलै, ई चीज सब नहि छै। जाहि दिन होतै, अब होतै केना, तऽ ओहिके लागि तऽ व्यवस्थापन अहाँ कतऽ कोन आधार पर अहाँ होबै? आइ एकीकरण राष्ट्रीय जनता पार्टी करतै तऽ कोन आधार पर करतै? एकटा तऽ आधार तऽ बनाबे पड़तै ने कि 6 अध्यक्ष जी जे कहथिन ओहि पर सब चीज ओके भऽ जेतै, सेहो कोनो तऽ जरूरी नहि छै। ओहिके लागि तऽ एकटा मीटिंग, एकटा एकटा संरचना, कोन संरचनामे जब अभी हमरा जिलामे 6टा अध्यक्ष छै, वार्डमे अहाँके 6टा होतै, 6टा हमर सबके पदाधिकारी अहाँके 150 केकरा अहाँ रखबै केकरा नहि रखबै। अहाँके विचार से पहिले महाधिवेशन कयल जाय? हम सब देखियौ, हम सब शुरू से देखियौ जे कैडर छै जे पार्टी में एकीकरण से पहिले महाधिवेशन, एकीकरण, अरे महा एकीकरण के अहाँके अभी बाते चलि रहल है, अहाँके कोनो फाइनल स्टेज पर अहाँ नहि छी, एकीकरण के अहाँके बात चलि, कम से कम महाधिवेशन के प्रक्रिया तऽ अगाड़ी बढ़ाउ यार। अहाँ वार्ड में अहाँ अपन जे साथी हमर साथी सब जे है ओकरा एकीकृत तऽ करू, ओहिठाम तऽ एकटा लीडर दियौ, एकटा तऽ बनाउ, एकटा हाँ एकटा लीडर तऽ दियौ। महाधिवेशन से पार्टी के ऊर्जा बढ़ै छै, नेतृत्व के अहाँके काम भेटै छै। अहाँ अभी बिना काम विहीन कोनो चीज नहि, सब जगह जतऽ अहाँके भातृ संगठन सब रहै, जतऽ अहाँके केंद्रीय अध्यक्ष नहि रहै, जबरदस्ती आनि के केंद्रीय अध्यक्ष बना दै छियै, केकरो कोनो जिम्मा दऽ दै छियै, फेर ओहो फंक्शनलेस। आइ एहन जगह पर हमरा अहाँ काल्हि खुनी के डेट में अहाँके पार्टी अपने इहो कहि रहल छी कि महाधिवेशन के जै अनुसार तैयारी करक चाही, जेना अपने एकीकरण के बात केलिए ओ तऽ हम चलि रहल छै से जी जी हां ओ चलै छै, सकारात्मक छै, जै हिसाब से तैयारी करक चाही पार्टी से ओहि अनुसार तैयारी नहि भऽ रहल छै से अपने कहि रहल छी। नहि, ओहि हिसाब से कोनो तैयारी नहि भेलैया। सबसे बड़का बात है कार्तिक में महाधिवेशन करऽ के बात छै। अरे कार्तिक में कथी अहाँके ओ तऽ बैसाखे में अथिये में रहे, बैसाखे में छलै फेर घुसकाओल गेल। हम कथी कहली कि जिनकर जिनकर कार्यकाल रहलै 2-2 महीना के, देखियौ एहिठमन से एक्चुअली कथी छै ने अधिवेशन करे के है एकदम डिजॉल्व कऽ देल जाय। हमर अपन व्यक्तिगत हमर धारणा है, डिजॉल्व कऽ दे, अधिवेशनके सिस्टममे लायल जाय, अधिवेशने करैके है। तऽ आब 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 ई अध्यक्ष ई चक्रीय प्रणाली अहाँ कथी करय चाहै छी? चक्रीय एकटा तदर्थ समिति जकाँ गठन हँ, करू। आब अहाँ गठन कऽ के महाधिवेशन के केना लऽ जायल जाय? ठीक है, अहाँ सबके एकीकरण नहि करैके मन हेतै, कम से कम एकटा एकटा कम से कम एकटा लीडरशिप एहिठाम तैयार कऽ दियौ, ओहिके आधार पर अहाँ एकीकरण करू। एकीकरण के केओ विरोधी नहि है, एकीकरण के हमसब तऽ चाहै छी कि जे काल्हि होइ से आइ भऽ जाय एकीकरण, लेकिन ओहो एकीकरण के बाद अहाँ फेर ओहिठमन के अधिवेशन केहन रहतै? हम कथी कहि रहल छी कि बहुत आदमी, बहुत लोग, बहुत युवा, बहुत अहाँके लोक सब अहाँके की कहल कि अपन जीवन पार्टीमे अहाँके लगानी कऽ रहल छै, ओकर सबके एग्जामके डेट कहिया? अहाँके हम चापलूसी करब तऽ अहाँ हमरा राखब, अहाँके हम चापलूसी नहि करब तऽ अहाँ नहि राखब। मतलब अहाँ हमरा काम करैके मौका नहि देबऽ चाहै छी, खाली कहै छी कि अहाँ चापलूसी कऽ के बैठू। ओ सम्भव नहि छै। ओ कब तक कब तक अहाँ ठकबै? पार्टी जे 6टा पार्टी मिलके एकटा राजपा बनलै, उहे पूर्ण रूपमे अन्तर्घुलित जे कहै छै ने, अन्तर्घुलन नहि भेल छै एखन तक, तऽ ओ करऽ पड़लै। ओ नहि नहि भेल छै। 100% हम एग्री छी। देखियौ, एते दिन से हम हमरा ई बुझाइ छल कि आइ भइए जेतै, काल्हि भइए जेतै, कथी है, लेकिन की छै, ई सब नहि चाहै छै, अधिवेशन नहि चाहि रहल छै अध्यक्ष सब। अपने पार्टी के प्रवक्ता छियै? हाँ, हम पार्टी के कहि रहल छी। हम एहि दुआरे कहि रहल छी कि आब आब ई समय आ गेल छै कि हमसब अधिवेशन के लागि बार बार हमसब डेट चाहि रहल छी, अधिवेशन कऽ नहि पा रहल छी। हम घर में बैठ के यार, हम तो टाइम पास करे नहीं ना आयल छी एहिठमन कि हम बस घर में बैठल रहू। हम पूरा जीवन खत्म कऽ के आयल छी ने, हम अपन सारा नौकरी, व्यापार, दुनियादारी सब छोड़ि के हम ई राजनीति में आयल छी ने। अब उनका कथी करथिन काल्हि के डेट में, ओकर इंतजार करबै कि आब जब महाधिवेशन के डेट घोषणा भेलै तऽ महाधिवेशन के हमरा सबके तैयारी करे देतै। मतलब अगर अधिवेशन के तैयारी नहि कऽ रहल छै अहाँ सबके, अहाँके पार्टी अध्यक्ष मंडल के बात करी, ओ सब अगर अधिवेशन के तैयारी नहि कऽ रहल छै तऽ वास्तव में कऽ कथी रहल छै अखन? हमरा उहे प्रश्न है। देखियौ, कऽ रहल से हमरा अध्यक्ष जी से जते भी बात होइ छै, सब कहै कि अधिवेशन होय पड़तै तऽ होय पड़तै मात्रे। हम उहे बात कहि रहल छी, जिनकर जिनकर संयोजक के पाला आबै छै, सब कहै छथिन कि एहि बीच में हम कऽ लेब। कोटा तऽ पुगि गेलै। हम उहे बात हम कहै छी, राजकिशोर this is Yadav के not- बात, फेर आब मोहन ठाकुर के बात। हम उहे बात कहि रहल छी, ई कते दिन तक आब एकदम चक्रीय स्वच्छ प्रणाली तऽ एक चक्र लगा देलकै। अब एक चक्र बात लगा बता देलकै। अजय जी, अब मान लियो कि अभी मान लियो कि हमरे मान लियो जिम्मेवारी है ने यार, हम अपना क्षेत्र, हम अपन वार्ड में तऽ अधिवेशन करा सकै छी ने, नहि केओ करबै तऽ इनिशिएशन लेबे पड़लै ने। अहाँ इनिशिएशन नहि लै छी, आ अहाँ सब भी दोसर के, अहाँके सबके उंगली ऊपर है, सबके उंगली ऊपर है, वो एक दोसर के कते शिकायत करके अहाँ पार्टी बनाबे चाहै छी कि अहाँ गुट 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 बनाबे के लागि राष्ट्रीय जनता पार्टी के निर्माण नहि भेल रहै। राष्ट्रीय जनता पार्टी के निर्माण एहि दुआरे रहे कि राजेंद्र महतो जी के हम मानिए कि वो हमर अध्यक्ष छथि, हमर पार्टी के लीडर छथि, राजकिशोर जी के हमरा सम्मान करे पड़लै, अनिल जी के सम्मान करे पड़लै, महेंद्र। अब हम कहबै कि राजेंद्र महतो जी सद्भावना से हुनका हम सम्मान नहि करबै, एहि टाइप मतलब के अखन तक ओहे चीज देखल ई गेलै। चीज नहि आयल छै, अखन तक ओहे देखल गेलै। कार्यकर्ता में नहि छै। हम अहाँके फेर बता दै छी, हम अहाँके बता रहल छी कि ई चीज कैडर सब में नहि छै, ई लीडर सब में छै। एहन भावना, ई भावना हमरा सब में नहि छै। हम अहाँके एक दोसर के नहि मानबै। हम उहे बात हम कहि रहल छी कि हमरा सबके जते भेलै हम महतो जी के लागि एहने छै, अहाँके अन्य हमर सबके यूथ जे छै से अहाँके ठाकुर जी एहन छै कि सब लीडर हमरा सब लग तऽ लीडर एते भेट गेलै, हमरा सबके लागि तऽ खुशी के बात होइके चाही कि हमरा लग ई चेहरा है, आ ओहि चेहरा के महसूस होइके चाही कि हमरा लग ई कार्यकर्ता सब है। उनका सबके ई बिसरा जाइ छै कि हमरा पछाड़ी जे है ई जमात के चलते ई चेहरा एतऽ पहुँचल है, ओ बिसरि मतलब जाइ छथिन। अध्यक्ष मंडल के किछु अध्यक्ष सबके एकटा डाउट छै कि अधिवेशन के बाद, महाधिवेशन के बाद हमर कुर्सी नहि छिना जाय, तऽ एकीकरण डाउट छै, ताहि कारण से मतलब आगा बढ़ऽ नहि चाहै छै, कैलाकि अध्यक्ष तऽ आब एक जना रहतै। तऽ अहाँ तऽ दुनू ठमन अनसेफ छी। अहाँ ने एकीकरण में अहाँ कहै छी कि एकीकरणो में हमरा एकीकरण, अनसेफ, जी। एकीकरण में अहाँ कतऽ रहबै? एकीकरणे चलू एक ठमन भऽ जी, गेलै, कए भऽ आदमी तऽ एडजस्ट भऽ जेबै, कते आदमी के अहाँ एडजस्ट करबै ओहिठमन? आ अहाँ ने पार्टी बनाबे चाहै छी, पार्टी में अहाँके डर लगी कि हम कतऽ रहबै? यार अहाँ जतऽ रहबै ततऽ ही रहबै। एक बेर पार्टी एकीकरण भऽ गेलै, सबके ससम्मान ओहिठमन अवसर भेटलैए, उ इतिहास में लिखल जेतै। आब अहाँ संगठन के गति के तऽ अगाड़ी बढ़ाबे पड़त ने। आब अहाँ अध्यक्ष से उपाध्यक्ष नहि बनि सकै छियै, अध्यक्ष से अहाँ ओहिठमन हम वरिष्ठ नेते बनि के रहि जायब तऽ नहि होतै। कोनो जरूरी हम प्रवक्ता छी, हम केंद्रीय सदस्य बनि के नहि रहि सकै छियै। बलिदानी देबै के एकटा क्षमता एकदम होइत छै, एकदम। होइत छै। आब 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 संगठन देखियौ, जेकरा लग संगठन नहि है से आब नहि जीतै इलेक्शन। संगठन तऽ बनाबही पड़तै। बिना संगठन के बार बार हर चीज में भावनात्मक हिसाब किताब से जे लोग अभी तक देखेले आ लोग आब काम देखे, वोट दऽ देलकै, आब लोग परफॉर्मेंस देखे चाहे छै हमर सबके, हमर पार्टी के। आइ केओ भी मंत्री छै तऽ अगर ओहिठमन गड़बड़ होतै तऽ हमरा पर पड़तै, हमरा सबके कहतै कि अहाँ सब तऽ लूटि रहल छी, कहि रहल छै ने। ओकरा हमरा सिस्टम पार्टी पार्टी के कंट्रोल नहीं जब तक जनप्रतिनिधि पर, पार्टी के कंट्रोल अहाँके अपन कार्यकर्ता बनै छै, केना चलतै, केना अहाँ परफॉर्मेंस देबै यार। अहाँके विगत के अहाँके छर छिमेकी के देखियौ, ओकर इतिहास देखियौ, ओकर तरीका देखियौ अथी चलाबे के, खाली डिजाइन बना लेली। समस्या पार्टी भीतर मात्रे नहीं कि कतौ ने कतौ प्रदेश दू सरकार में सेहो पड़ि रहल है, या केंद्र के बात करी तो ओ जे प्रतिनिधि सभा में उठाव वाला बात सब भऽ सके, ओहिमे असर पड़ि रहल, मतलब हरेक ठाम असर पड़ि रहल, एकर पार्टी एकीकृत नहीं भेला से हमर सब मेन जड़े। ब्रेक के बाद स्वागत करै छी अपन विशेष में। आ स्टूडियो में छथि कृष्णा सिंह, ओ राष्ट्रीय जनता पार्टी के केंद्रीय प्रवक्ता छथि। आइ हुनकासँ बातचीत कऽ रहल छी जे पार्टी समाजवादी पार्टी आ फोरम, समाजवादी पार्टी आ राजपा बीच जे एकीकरणके बात चलि रहल छै, एकीकरण पहिले हुअ पड़लै कि महाधिवेशन हुअ पड़लै पार्टीके, इहे बात सब एहि विषय सबमे बातचीत कऽ रहल छी। कृष्णा जी जी, जेनाकि एकटा तऽ अपने कहबे केलिए कि प्रधान बात छै अहाँके महाधिवेशन, महाधिवेशन पहिले कराओल जाय, तऽ एकीकरण अखन एकीकरणमे आगाँ बढ़नाइ उचित नहि छै से अपनेके निष्कर्ष रहलै। नहीं, हमर हमर एकदम क्लियर कथी है कि महा अहाँ हम एतऽ हमसब कन्फ्यूज कतऽ भऽ गेल छी कि एतऽ अहाँके अधिवेशनके कोइ गतिविधि नहि चलि रहल छै, ठीक है। एहिठमन अहाँ एकीकरणके बात कऽ रहल छी, न ओ एकीकरण भऽ रहल छै आ न अधिवेशन भऽ रहल छै, करे की चाहि रहल छै एकदम क्लियर होय पड़लै। हमरा सबके एकीकरणो करैके है, ठीक है। एकीकरण हमर सबके मुख्य एजेंडा है राष्ट्रीय जनता पार्टी के कि मधेश में जते भी हमरा सब जुड़ा आइडियोलॉजी मिले छै ओकरा सबके मिलके पार्टी निर्माण करैके ओ अहाँके उद्घोषे भेल छै। आ वही के हमने कहली कि राष्ट्रीय जनता पार्टी ही एक एकीकरण के एकटा प्रतीक है, उन्हीं बात चलैत रहे। लेकिन अधिवेशन वाला जे प्रक्रिया है ओकरा बढ़ानाइ अत्यंत जरूरी छै। बार बार केना लगे कार्तिक में समय तोकल गेल छै, मिति तोकल गेल छै, कार्तिक में महाधिवेशन हेतै, संभव लगैया? हमरा एकदम संभव लागि रहल है। कला कि देखियौ तिथि मिति घोषणा करे के छै। अपने कहली कि कुछ तैयारी नहीं भेल छै तऽ संभव केना छै? नहीं नहीं, तैयारी इन the sense हम कथी कहली कि जहाँ तक जे विधान विधान के किछु चीज सब जे छै ओकरा एकदम क्लियर कऽ लेबे के छै कि अहाँके अहाँ कोन आधार पर वार्ड अधिवेशन केना करबै, जिला अधिवेशन केना करबै, इतने मात्र छै। टेक्निकल किछु बात सब बाकी छै जे इनका सबके बीचे अंडर निचका तह में तो शुरुआत तऽ करऽ पड़लै ने पहिले। नहीं हम कहली कि अब डेट के मात्र अथी छै कि हाँ डेट अहाँ कहियो कि मोहतरी में कहिया करे के है, धौंसा में कहिया करे के है। यार जेकरा करे के होते से इन्वॉल्व होते, जेकरा नहीं करे के होते अपन साइड लगते ने। अहाँ एकटा कम से कम अब वे तऽ खोलि दियौ, तऽ सेहो नहि करल। हाँ हमर ई है कि देखियौ चाहते तऽ एक दिन में सौ के संख्या में 100 वार्ड में अधिवेशन करा। हाँ अधिवेशन अब हम हमरे जनाई तो जरूरी नहीं नहीं सरलाही, सरलाही के साथी सब ने वही वार्ड के साथी सब ने वार्ड के अधिवेशन करते, वही वार्ड में अहाँके जतने आदमी रहत उतने ही हिसाब से ना है वार्ड अधिवेशन की आसमान से तो नहीं अले अभी दोसर वार्ड से। वही कनी प्रसंग बदलल जाए जी। अपने युवा नेता सेहो छी राजपा के, ताहिके बाद पार्टी के केंद्रीय प्रवक्ता सेहो छी, सरकार के दबाव देबऽ के काज या अधिकार प्राप्ति के लड़ाई तऽ जेनाकि मधेश के दल सब तऽ कहिते आयल छै, ई संघर्ष सड़क के मात्र नहि छै, सदन के सेहो संघर्ष छै। अधिकार लेबऽ के जखन बात अबै छै ताहिमे राजपा के भूमिका अपन पार्टी के कहल जाय तऽ भूमिका केहन देख रहल छी? देखियौ अभी रियल कहबै तऽ अहाँके प्रतिपक्ष के भूमिका ही केंद्र में अगर अगर सबसे बेसी देखल जाय तो राष्ट्रीय जनता पार्टी ही निर्वाह कऽ रहल छै। हालांकि मेन प्रतिपक्षी अहाँके नेपाली कांग्रेस छै, तऽ नेपाली कांग्रेसके अहाँके घुमि फिर कऽ अबै छै अहाँके ओ ओहो एकटा बहुत बड़का इशू छै। निर्मला हत्याकांड जे छै से ओ कोनो अथी नहि छै, हम ई नहि कहि रहल छी हुनका, लेकिन अहाँके अन्य विषय अन्य जते भी चीज रहै छै ओ अहाँके राष्ट्रीय जनता पार्टी अपन एकटा प्रतिपक्षके भूमिकाके हिसाबसँ भी ओहिठाम निर्वाह कऽ रहल है। लेकिन की छै कि हमरा अहाँके जाहि हिसाब किताबसँ जे मधेशके जे अहाँके जे संरचना बनलै विभिन्न समयमे अहाँके विभिन्न जगह कॉम्प्रोमाइज करे पड़लै, और अभीके अवस्थामे जे सीट आयल छै राष्ट्रीय जनता पार्टीके या फोरमके या स्वतंत्र लगाके, तऽ ओहो अहाँके एते पावर नहि पहुँच पा रहल छै जे अहाँके जे वास्तवमे जे जे चीज सबके लड़ाइके लागि, जे चीजके अहाँके लेल हम अहाँ सब जे संघर्ष केली, तऽ ओ चीज कतौ ने कतौ अभी भी बाकी छै। लेकिन ओहू से बड़का बाकी कथी मतलब छै, शक्ति नहि पहुँच रहल छै से कहि रहल। हाँ, शक्ति तऽ खैर लेबऽ के बहुत चीज छै राज्य से, हाँ, हाँ, ओहिके लेल शक्ति नहि पहुँच रहल छै से कहि रहल। हाँ, शक्ति नहि एकटा तऽ पहुँच छलै रहल कि पहिले सरकार में जी, छलै, जी, जी, सरकार में से हटि गेलै, विपक्षी दल पूर्ण रूप में बनि गेलै, नहि जी। ताहिके बाद आवाज उठाबऽ के बात होइ छै तऽ बहुत किसिम के आवाज उठाबऽ हम उहे बात अहाँके कहली तऽ ओ तऽ लाल आयोग के प्रतिवेदन के बात होइ छै, एकदम एकदम सार्वजनिक एकदम कराबऽ एकदम पड़ै। एकदम लाल आयोग से लेके ताहिके अहाँके बाद मलेठ जी, के जे मलेठ घटना घटना छै के से बात अहाँके भऽ सकै। कंचनपुर के जे ओ लाल आयोग छै से छै, लगायत अहाँके रेशम चौधरी और अहाँके विभिन्न मुद्दा सब छै बहुत अहाँके बात छै। संविधान विभिन्न संशोधन अहाँके तऽ छिते छै। हाँ, हमर अहाँके जानकी मंदिर वाला मतलब जे एहि सब बात में वास्तव में इहे बात छै, शक्ति नहि पुगै छै ताहि दुआरे नहि भऽ रहल छै या इच्छा शक्ति नहि छै। नहि नहि, अहाँके कनि उहे हम अहाँके कहला छलियै कि ई चीज तऽ एकटा भऽ गेलै हमरा सबके कि एतऽ ई चीज एतऽ नहि पहुँच रहल है। दोसर चीज तऽ पहुँचल है, प्रदेशमे हमर गवर्नमेंट है, स्थानीयमे हमर सबके गवर्नमेंट है, जतऽ हमरा ओहिठमन नियंत्रण करैके चाही, जतऽ हम देखियौ ई नहि कि कामो भऽ रहल है, पॉजिटिवो ओहिमे भऽ रहल है, बहुत चीज भेलै, विधेयक सब पास भेलैए, विभिन्न अहाँके बाढ़िके समयमे हो या फिर अहाँके हुरी बता जे भी है व्यवस्थित। लेकिन कथी छै ओहिठमन अहाँके हम कथी सबसे बेसी कमी कमजोरी कथी देखली, हमर सबके तऽ कमी कमजोरी अपना जगह पर होतै, लेकिन जे देश चलबै छै, जे अहाँके वास्तवमे मिनिस्ट्री चलबै छै, जे ब्यूरोक्रेट्सके जे अवस्था छै, ब्यूरोक्रेट्सके अवस्था अहाँके बहुत ही दयनीय अवस्था छै प्रदेश नंबर 2 के, इंक्लूडिंग अहाँके स्थानीय में भी और ई प्रदेश सरकार में भी। अहाँके ब्यूरोक्रेट्स के जाहि तरीका से अहाँके जे संरचना बनल छै, जाहि तरीका से ओहिठमन अहाँके मैन पावर होइके चाही, ओहि तरीका से अहाँके मैन पावर सेहो नहि है। आ दोसर बात है कि हमर सबके आंतरिक, जतऽ हमर सबके आंतरिक द्वंद्व सब जे भीतरमे हम कहली कि जे पार्टी नहि बनैके कारण से भी राष्ट्रीय जनता पार्टी के अपन अपन जे कंट्रोल एकटा होइके चाही कि हमरा मिनिस्टर पर कतऽ केना कंट्रोल होइके चाही, हमरा अहाँके स्थानीय पर केना कंट्रोल होइके चाही, कतऽ गलत भऽ रहल छै, कतऽ सही भऽ रहल छै, तऽ ई चीज सबके कारण कतौ ने कतौ अगर कहल जाय तऽ हमर सबके अपन कमी कमजोरीके कारण आइ हमरा सबके जे जे चीज दिखाई दे रहल है, जे चीज दिखाई दे रहल है, ओहिमे हमर सबके अपन कमी कमजोरी सेहो है। आ हमरा अहाँके केंद्र से तऽ हमर सबके तऽ लड़ाई जारिये है, केंद्र के विभेद हमर सबके रहबे करत, लेकिन हमरो तऽ ठीक होए पड़त। हमरा अपन एहिठमन अहाँके बहुत एहन हमरा लागि रहल है, हम बार बार एहि चीजके हम कहैत मतलब रहै छी। केंद्र के विषय में अपने कहि रहल छी कि शक्ति नहि पुरि रहल छै, से बात अपने कहि रहल छी। जी। देखियौ केंद्र हमरा अहाँके एकटा ओ अभी बात भी कहली, कमी कमजोरी सेहो छै आ शक्ति नहि पुरि रहल छै। हाँ, शक्तियो नहि पहुंच रहल है आ केंद्र के जे 2 नंबर प्रदेश के देखे के दृष्टिकोण छै बहुत फरक छै, बहुत फरक छै। अभी भी अहाँके ओहि दिन अहाँके एकटा कार्यक्रम में कहै छै कि यहाँ 2 नंबर प्रदेश में कोई आउन चाहदैन, आउन चाहदैन होइन, आउन दिएन, आउन दिइरहेको छैन, आउन कहीँ चाहदैन। एहिठमन कथी है, एहिठमन के, के, के केकरा गोली मारै छै से कहू न। गलत तत्व, गलत तत्व एहिठमन तऽ अहाँके वीरगंज भन्सारमे अहाँके लोक आबे चाहै छै, कल आबै छै सीडीओ अहाँके वीरगंज एसपी, एसपी कला सरुआ करब, एसपी हम एकटा एकदम छोट एग्जाम्पल दै छी, जी। वीरगंज के लागि अगर एसपी के बात अबै छै तऽ एहिठमन लाइन लागि जाइ छै, कै लागि ओहिठमन कमाए अबै छै उसब। तऽ जतऽ अहाँके देखियौ एहिठमन हमरा अहाँके कतऽ है कि 2 नंबर प्रदेश के से एकटा चैलेंजिंग सेहो है स्थानीय, लेकिन ओहूसँ बेसी चैलेंजिंग हमरा अहाँके कथी तऽ सुशासन। जाहि तरीकाके सुशासन हमरा अहाँके देशमे नेपाल हम कहै छी देशे द्वारा हम कहली कि ओहि समयमे अहाँके सी डी ओ एस पी सबके रहै छलै सुशासन करैके काम, ओ सब एहि तरीकासँ एहिठमन अहाँके करप्शनके जे संजाल फैल गेल छै, लोकके आदत डेली वेजमे आदत लागि गेल छै। अहाँ कोनो छोट मोट कागज लऽ के जे अपने मोनसँ 50 रुपया अहाँ दै छियै, तऽ ओकरा नियंत्रण करैके, ओकरा सिस्टमेटिक करैके, ओकरा आब अहाँ लग कंप्यूटरके जमाना चलि आयल छै, अहाँ पूरा अहाँ डाटा बेस राखू, आरामसँ काम करैके तरीका छै, आरामसँ बहुत चीज कयल जा सकै छै। लेकिन प्रदेश 2 सरकार, हाँ, जे समाजवादी पार्टी आ राजपा राजपा के छै, ने? प्रदेश 2 सरकार के काम करे के तौर तरीका केहन लागि रहल है? सुशासन के बात करै छलै, बहुत भ्रष्टाचार नहि हो देबै से बात करै छलैए। अखन तक देखी बात बहुत एहन किसिमके प्रतिवेदन सब छै, मलेट घटनाके प्रतिवेदनके बात होए, चाहे सचिव मंत्री पीट पाटके बात हुए, ताहिके बाद अखने पछिला समयमे आ सर्लाहीमे जे घटना भेलै तेकर प्रतिवेदनके बात हुए। तऽ जे काम केंद्र सरकार करैत एलै अखन तक, लाल आयोग प्रतिवेदन सार्वजनिक नहि केलकै, तऽ उएह काज तऽ प्रदेशो कऽ रहल छै ने, ओकरे देखा सीखी कऽ रहल छै। हम उहे बात हम कहि रहल छी कि अपनो ठीक होय पड़लै। हमसब तऽ मानलू कि पहिले अहाँके विभेदके शिकार छलियै, हमरा केंद्र एना कऽ देलक, केंद्र ओना कऽ देलक। यार आब जतने भी अहाँके प्रदेशमे जतने भी अहाँके राइट भेटल है, जते सुविधा भेटल है, ओहि हिसाबसँ तऽ परफॉर्मेंस देखाय पड़लै। जे परफॉर्मेंस अहाँके हम कथी कहलियै कि निगेटिव से भी ज़्यादा जे परफॉर्मेंसके एक्सपेक्टेशन हमरा सबके छलक हँ, जे परफॉर्मेंस हमरा सबके चाहै छलक हँ, ओ परफॉर्मेंस अहाँके प्रदेश सरकार द्वारा नहि देखाइ दै छै। इंक्लूडिंग ओहिमे अहाँके विभिन्न निकायमे विज्ञ सब गेल छथि, बहुत बहुत विज्ञ सब गेल छथि, जे मिनिस्टरके कम से कम पीएम क्या कहै छै सीएम के, मंत्री सबके, विभिन्न अहाँके कानूनी से लेके अहाँके योजना से लेके ओहिठाम अहाँके हमर सुरेंद्र झा, डॉक्टर सुरेंद्र झा जी, हरिवंश जी, चौधरी जी, ओहिके बाद यानी दीपेंद्र झा जी लगायत विभिन्न राजकुमार, विभिन्न सलाहकार सब राखिके छै। देखियौ ओहिठाम उनको सबके रोल इम्पोर्टेंट छै। एहिठाम हम सिर्फ मंत्री के या सीएम के कहि देबै से आब एकरा इम्प्लीमेंट कराबे के जिम्मा भी यही विंग सबके छै, पार्टी के छै। कि आब मान ली कि विभिन्न विधेयक सब पास भेलै तऽ ओहि विधेयक पर आब काम होय पड़लै। लोक सेवा विधेयक पास भेलै तऽ आब लोक सेवा के अथी काम भऽ रहल छै। हम उहे बात हम अहाँके कहि रहल छी। प्रदेश 5 तऽ अहाँके अध्यक्ष चुनि लेलकै। हम उहे बात हम कहि रहल छी, जे नहि बजै छै, जे नहि करै छै, ओ काम कऽ रहल छै। कैलाकि देखियौ शंकर पोखरेल, हल्ला बेसी, शंकर पोखरेल हल्ला बेसी भऽ रहल छै। शंकर पोखरेल अहाँके मिनिस्ट्री चलैले लोक छै, ओकरा बुझल है केना ब्यूरोक्रेट्स के चलायल जाय, ओकरा बुझल है कि कोन तरीका से चलि जाय। ओनाहिते अहूठमन बहुत लोक छै, भऽ सकै छै मिनिस्टर एहिमे केन्द्रमे नहि रहल हेता लाल बाबूजी, लेकिन एम पी तऽ रहि चुकल छथि, हमर सोनल जी सभापति रहि चुकल छथि। दूटा तऽ कम से कम अनुभवी केन्द्र से अनुभवी लोक तऽ एहिठाम छै। इनका दुनूके कनिक एहि विषयमे ज्यादा जिम्मेवारी लेबेके चाही आओर इनका सबके लेबे पड़तै आबे वाला दिन में भी। एकरा कोन तरीका अगर अहाँके कतहु है तऽ अहाँ सार्वजनिक करू ने, अहाँ सार्वजनिक सुनवाई राखू कि हमरा एतऽ प्रॉब्लम भऽ रहल है, हमरा एतऽ प्रॉब्लम भऽ रहल। तऽ कतहु ने हम कथी कहि रहल छी, हमरा अहाँके बीच के जे जे अहाँके आंतरिक सार्वजनिक रूपमे तऽ एकटा बात कहैत आयल छै ने, हमरा कर्मचारी नहि देलक, कर्मचारी नहि देलक, खाली कर्मचारी नहि देलक तऽ हमरा हम अपने कर्मचारी भरबै। आब एकटा बात कहू, आब एकटा बात कहू, आब एकटा बात कहू, प्रदेश प्रमुख से प्रमाणीकरण अखन नहि कोनो नहि छै। चलू विभिन्न समिति सब है, हॉस्पिटल व्यवस्थापन समिति बनाबे के कला नहि बनवा रहल छी, खेलकूद परिषद अहाँके गठन करैके कला नहि कऽ रहल छी, रोड अहाँके विधेयक सब अहाँके पास भऽ गेलै, रोडके अहाँके बनाबेके कला नहि कऽ रहल छी। अहाँ जब तक मैन पावर अहाँ लग हैंड्स आ रहल है एहि इशू पर काम करे, पर्यटन बोर्ड अहाँके गठन करैके है, विभिन्न अहाँके निकाय अहाँके पुलिस के विधेयक पास भऽ गेलै, ओ अहाँके लोक सेवा अहाँके पास भऽ गेलै, लोक सेवामे अहाँ रखबै। जब तक अहाँके लग तऽ अहाँ लग इहे हैंड्स रहत ने, ई अहाँके अहाँ एहि के दोषी के है? अहाँके समाजवादी पार्टी राजपा के हम एहिमे सरकार छै तऽ दोषी के एहिमे हम स्पष्ट रूप में कहि देबै। एहिमे जे विधेयक से लेके जे जे सब निर्माता छै, दूटा पार्टी मिलकर सरकार बनेनाइए गलती भऽ गेलै कि नहि? नहि नहि, एहिमे कनि ने कनि मंत्री सबके बदमाशी छै एकदम। एहिमे हमरा कहैमे कोनो दुमत नहि। मंत्री सबके एकदम यथाशीघ्र जे छै विभिन्न समिति विभिन्न निकाय सब पर गठन कऽ देबेके चाही, लोक सेवा के गठन कऽ देबेके चाही और ओकरा कहैके चाही, कैलाकि सिर्फ गठन नहि है, ओकरा फेर टाइम लगतै अहाँके, ओकरा टाइम लगतै, ओकरा अपन जे अहाँके रूल्स एंड रेगुलेशन बनाबे में। आब मान लिअ हम खेल अथी भऽ गेलै ने एक मिनट के लागि, मान लिअ कि अहाँके लोक आब ओकर रूल्स एंड रेगुलेशन पर काम करे पड़तै, ओकरा ऑफिस मैनेजमेंट करे पड़तै। लेल तऽ एकटा होइ ने एक मतलब जल्दी जल्दी करायब, उहे नहि। हम उहे बात कहि रहल छी, हम सब खुद भाषण करै छी, हमरा कर्मचारी हमरा तकलीफ ओहिठाम लागि रहल। हम जे बार बार महाधिवेशन के हम एहि दुआरे कहि रहल छी कि जे परफॉर्मेंस हमरा सबके तरफ से आबे के चाही से परफॉर्मेंस हम सब नहि दऽ पा रहल छी, एकदम क्लियर छी। मतलब एहिमे पार्टी से एकटा गारि लेने थिए हाँ। सेहो नहि भऽ रहल छै, नहि भऽ रहल छै, नहि भऽ रहल छै, नहि भऽ रहल छै। ओहि दुआरे, ओहि दुआरे देखियौ नहि तऽ ई एकटा समस्या भऽ सके राजपा में होतै, राजपा में होतै, लेकिन समाजवादी पार्टी में की छै ओहन कि मतलब आखिर मुख्यमंत्री तऽ समाजवादी पार्टी के छै। जी जी छै छै, ओ समस्या तऽ समाजवादी पार्टी में नहि देखल गेलै। हम कथी कहली कि देखियौ हरेक चीज के कतऽ ने कतौ संगठन से जुड़ै छै। आइ हमर जे भी मंत्री हमर सबके पार्टी से है, पार्टी ओकरा निर्देशन दैत होतै, करैत होतै, बहुत है, बहुत रंग के बात होइत होतै, नहि होइत होतै से वाला बात। लेकिन हम सब जब तक हमर पार्टिए ठीक नहि भऽ जेतै, पार्टी के तऽ हमरा आब पार्टी के ठीक करैके एके गो तरीका छै, महाधिवेशन। हम अहाँके फेर ओहि दुआरे जोड़े चाहै छी, संगठन के संरचना से, सांगठनिक डिसिप्लिन में, सांगठनिक हिसाब किताब से जाहि दिन चले लगलै ताहि दिन तऽ ओ तऽ लाइन पर रहतै ने। व्यक्ति के हिसाब से, व्यक्तिगत तौर तरीका से और व्यक्ति के सारा चीज अहाँ कऽ के चलबै तऽ अहाँके कोनो भी मंत्री काल्हि के डेट में कोनो भी विद्वान चलेतै तऽ व्यक्तिगत हिसाब से ओ संगठन के हिसाब से चले पड़लै। कहला कि संगठन रहै छै अहाँके जब चुनाव में गेल रहै छै तऽ ओ संगठन अपन इशू, अपन मिशन, अपन मैनिफेस्टो लऽ के गेल रहै छै। मैनिफेस्टो के हिसाब से तऽ अहाँ काम करबै, तऽ ओ संगठन ओकरा प्रेशर दै छै। आ कोनो व्यक्ति अगर प्रेशर देतै तऽ व्यक्तिके खुश करैत रहू, बात खत्म है, अगाडि बढ़ैत रहू। तऽ इहे चीज हमर अहाँके जे परम्परा है व्यक्तित्व पूजे के, व्यक्ति पूजे के, वही के चक्कर में आइ के जे अवस्था है तऽ ओ व्यक्ति पूजन के वजह से आइ ई चीज सब सृजना भेल छै। संगठन के अगर लगाम रहिती मिनिस्ट्री पर, संगठन के लगाम रहिती हर चीज पर, तऽ एहन अवस्था सृजना नहीं होती। आइ सिर्फ व्यक्ति पूजन के वजह से जते भी नाटक से सरकार के एहन काम कार्रवाई से जनता में केना असर पड़ि रहल छै, ओ सब की सोचि रहल छै? देखियौ, बहुत ज्यादा नकारात्मको न है, लेकिन बहुत ज्यादा सकारात्मको कतऽ नहीं। कला कि हम नहीं कहलियै कि एकटा तऽ बहुत दिन के बाद अहाँके ई संघीयता आलै, प्रदेश सरकार बनलै, सबके खुशी लगलै कि हमर मुख्यमंत्री बनलै, ओहूमे मुख्यमंत्री अहाँके एकटा मुस्लिम कम्युनिटी से लेल गेलै। सबके बुझल है कि ई प्रदेश जे छै समृद्ध, एहिमे कोनो भेदभाव नहि, धर्म जात जाति दुनियादारी नहि देख के सबके ओहिठमन आराम से पहुँचल है। सबके चेहरा देखबी तऽ अहाँके सब समुदाय अहाँके लगभग लगभग अहाँके नजर चलि आयत अहाँके प्रदेश नंबर 2 में स्थानीय में सेहो। लेकिन आब परफॉर्मेंस के समय छै, तऽ परफॉर्मेंस के चलू मंत्री असगरे नहि कऽ सकै छै, तऽ ओकर सचिव ठीक नहि छै, सलाहकार ठीक होय पड़लै, ओकरा टीम बनाबे पड़लै, कतऽ दिक्कत होइ छै ओहि चीज के लागि अगाडि बढ़े पड़लै, ओकर इच्छा शक्ति होय पड़लै, इच्छा शक्ति, बस इच्छा शक्ति। आब अंत अंत में अपने युवा नेता छियै, एकटा विभिन्न किसिम के आंदोलन में सेहो उतरल छी सड़क पर। एहि बेर लोक सेवा आयोग के जे विज्ञापन निकललै ताहिके विरोध में आंदोलन भऽ रहल छै। जहाँ तक मधेश किनी दल के बात कयल जाय तऽ मधेश किनी दल उत्पीड़ित समुदाय के हक हित के लेल समानुपातिक समावेशिता आवे नहि, एकर कार्यान्वयन हुए, कोई अधिकार नहीं छीने, ई कोई नहीं हटावे, कोई नहीं मिटावे, तेकर लेल संघर्ष भेलै ने राजपा फोरम से, तऽ इएह के चीजके लेल संघर्ष भेलै इहो नहि। लेकिन अखन एकरा हटाओल गेलै किसिमसँ। दुनू पार्टीके बात करी तऽ पार्टी नेतृत्वके बात करी, सांसदके बात करी, तऽ ई विषय सब प्रतिनिधि सभामे किया नहि उठाओल जाइ छै, प्रदेश सभामे किया नहि उठाओल जाइ छै, किया मधेश के दल सब किया चुपचाप छै? देखियौ, प्रतिनिधि सभामे सेहो उठायल गेलै, राष्ट्रीय जनता पार्टी द्वारा ही उठायल गेल छै, नहि उठायल गेल छै से वला बात नहि छै। नहि, एकर प्रभाव तऽ पड़ै ने, प्रभाव किया नहि पड़ि रहल छै? दोसर बात कथी छै कि बल्ला हम अहाँ सब एकटा आंदोलन से तुरंत निकललियै, आंदोलन के स्वरूप मधेश में जब पकड़ै छी तऽ केहन टाइप पकड़ै छी सेहो अहाँ विगत के इतिहास अगर देखियौ, लोग कहै छै आंदोलन नहीं होतै, लेकिन आंदोलन जब पकड़े लगै छै तऽ आंदोलन भी मधेश के आंदोलन है, छुट्टी नहीं है जल्दी, जब जे पकड़ लै है आंदोलन निकल। वही दुआरे कथी छै कि लोकसभा के विषय में हमहूँ सब गंभीर छी, जे तरीका से राज्य के जे अभी भी चलि रहल छै, लेकिन हमरा सब लग फेर नहि कहली कि हमरा लग तऽ ऑलरेडी प्रदेश के सेहो एतऽ हम अहाँ एतऽ काम के परफॉर्मेंस सही नहि देखेबै आ खाली आंदोलन करबै सेहो तऽ नहि होइ छै। हमरा परफॉर्मेंस, हमरो परफॉर्मेंस तऽ देखाबे पड़लै ने, हम जतऽ सरकार में छी, जतऽ हम अहाँके संचालन करै छी, तऽ ओ विज्ञापन के विरोध तऽ खुलि के करऽ के चाही ने, दुनू पार्टी हम कथी कहली, विज्ञापन के विरोध तऽ खुलि के भेलै। अखन की छै कि विभिन्न सड़क संघर्ष, सड़क संघर्ष नहि भऽ रहल छै, सड़क संघर्ष के लागि सांगठनिक ई आरोप लागि रहल छै कि मधेश किनी दल पर कि ई सब खुलि कऽ नहि बाजि रहल छै, एकटा विज्ञप्ति निकालि देलकै या संसद में कहियो काल बाजि देलकै ततबे तक सीमित रहलै, नहि से एकटा तऽ आरोप छै। ई केना किया, जबकि जाहि चीज अहाँ सबके आधारशिला है, एहि दुनू पार्टीके आधारशिला तऽ इएह छै ने, समानुपातिक समावेशिता, इहे कहि कहि कऽ अहाँ सब तऽ एलियै, लेकिन आइ ओ छीन गेल रहल छै। देखियौ, आओर संघर्ष विभिन्न जातीय संगठन सब, विभिन्न संगठन हमरा मालूम है, देखियौ, सड़क पर छै, लेकिन ई दुनू पार्टी मौन बैसल छै। नहि, ठीक छै, जे साथी सब छै तऽ हुनका बहुत बहुत धन्यवाद। कम से कम एहन एहन ई नहि कि आइए भऽ रहल छै, पहिलो विगत में मधेशवा आंदोलन में एनाहिते हमसब विभिन्न ऑर्गेनाइजेशन सब खड़ा कऽ के ही मधेश आंदोलन के सेहो हमसब अगाडि बढ़ेले रही। और की होइ छै कि कतौ ने कतौ स्वतंत्र युवा, स्वतंत्र निकाय जे रहै छै उ ज्यादा प्रभावकारी रहै छै। अगर काल्हिके डेटमे राष्ट्रीय जनता पार्टी मात्रे लीड करतै तऽ अहाँके नेपाली कांग्रेसमे सेहो, नेपाली कांग्रेसके मधेसीके नहि चाही समावेशिता, एमाले में जे रहल, एमाले में जे मधेसी छै ओकरा नहि चाही, ओहिमे के जे मतलब हरेक मधेश के अधिकार और मधेसी के अधिकार के जिम्मा राष्ट्रीय सबके जनता चाही। एहिमे विशेष कऽ कऽ अपने के पार्टी के बात कयल जाय तऽ अहाँके की लगैया, पार्टी के खुलि कऽ एहि पर संघर्ष में जायके चाही या दबाव दिअ के चाही या कोनो रूपसँ आगाँ बढ़ऽ के चाही, से लगैया निकल? हम एकदम कतऽ क्लियर छी कि अभी भी हम फेर कहै छी कि हमर सबके मेन एजेंडा आंदोलन है और ओकरा अगाडि बढ़ाबे के चाही, लेकिन ओकरा लागि अहाँके संगठन के जरूरी पड़ै छै। हम बार फेर बार अपने जोड़ि रहल छियै। महाधिवेशन, महाधिवेशन ओ जोड़ि रहल महाधिवेशन नहि होतै, ओ तहु महाआंदोलन के कारणसँ तैयारी हेतै। फेर हम अहाँके कहि रहल छी, जाहि दिन महाधिवेशन भऽ गेलै, जाहि दिन महाधिवेशन भऽ गेलै ओहि दिन शंख फुकला से होतै महाआंदोलन के। कैलाकि अहाँ एकटा एहन जनजातिमे अहाँ अपन निर्देशन, अहाँके पार्टी के कैडर अहाँके कमांड में चलि आयल, मतलब अहाँ आब सिस्टम में चलि एली, आ जाहि दिन पार्टी सिस्टम में ताहि चलि दुआरे एतै तऽ अखन कहियो आंदोलन शंख फूकि हाँकऽके दियौ। स्थिति में नहि रहला के कारण से एकटा डाउट छै, ओहो कारण से एना भऽ रहल छै। हम सब से हम सब अभी जी। बिखेर रहल छी। एक पार्टी में होइतो में हमरा सबके जाहि तरीका से अभी चलि रहल छै महाधिवेशन पर डिबेट, अधिवेशन पर संग, हम सब बहुत ज्यादा चिंतित छी पार्टी के विषय में, संगठन के विषय में, जाहि तरीका के गतिविधि सब भऽ रहल छै। और महाधिवेशन के ई हम अभी नहि बैसती, कैलाकि हम जाहि पद पर छी एकटा पार्टी के प्रवक्ता छी, लेकिन महाधिवेशन घोषणा भऽ गेला के बाद हमरा बुझाइ कि पार्टी प्रवक्ता और पार्टी उपाध्यक्ष अध्यक्ष सबके खारिज कऽ देबे के चाही, एकटा संयोजक तो के महाधिवेशन के तरफ जाए के चाही। ठीक है, अहाँके एकीकरण करे के, एकीकरणो करू, ओहिमे कोनो कॉम्प्रोमाइज नहीं, एकीकरण होए के चाही, एकीकरण एकदम समानता के आधार पर होए के चाही, एकदम डेडिकेशन के साथ होए के चाही, लंबा एकीकरण चले, ई शुभकामना है। लेकिन अहाँ संगठन के गतिविधि के काम नहीं रोकियो, केकरो काल्हि खुनी आइन के एकटा हिस्सा में, हिस्सा के चलते अपन भाई भतीजा जी। ढिलना अब चिलना करते। निचोड़ में कहल जाए तो महाधिवेशन आवश्यक छै। एकदम आवश्यक छै। जी, बहुत बहुत धन्यवाद। संगठन के जीवंत राखे के लागि महाधिवेशन ही जरूरी छै। बहुत बहुत धन्यवाद। बहुत। दर्शकवृन्द, ओ छलै कृष्णा सिंह, राष्ट्रिय जनता पार्टी के केंद्रीय प्रवक्ता। आइ हुनका से बातचीत करै छलियै कि जे एक दिस एकीकरण के बात चलि रहल छै, समाजवादी पार्टी जोड़ो, दोसर दिस महाधिवेशन जल्दी कराओल जाय सेहो बातचीत चलि रहल छै। हुनकर निष्कर्ष ई रहलै कि महाधिवेशन पहिले कराओल जाय, नहि तऽ पार्टीमे एकटा समस्या सिर्जना भऽ सकैए, ताहि दुआरे महाधिवेशन आवश्यक छै, से हुनकर निष्कर्ष रहलै। दोसर बात, इहे कारणसँ प्रदेश दू सरकार सेहो नीकसँ काज करऽ नहि सकि रहल छै, ओहोमे कतहु ने कतहु पार्टीमे महाधिवेशन नहि भेनाइ सेहो एकटा मुख्य कारण छै, से हुनकर तर्क रहलै। आ यही सब विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।